बात कनी हाँ? कहलहुँ कि जे रामायण शुरू भऽ गेल हेतै ने आ अथी वाला रामायण के बाद जे सासू एक दिन बहू थी उ वाला के ओ रामायण आ सीरियल हाँ, हैं? हाँ, सीरियल। अपना नहीं औकात छै सब दिन जे मुंह उठा के चलि अबै छै रामायण आ महाभारत अथी कनिया देखऽ लए। टाइम भऽ गेलै हे देखियौ हाँ केवल घुसल जा सब निकल नहि कहै छी एक दिन चलि आयल दू दिन चलि आयल सब दिन एकेटा लीला अपना ने एते खेत पथार रखने छथि एक कट्ठा घसकैथिन तऽ राज करथिन हैं कनिया अपना घर वाला के कहै ना छी तऽ नहि रोज खरीद रोज दै कोनो छै। अपना घरमे नहि ढुकऽ देतनि हम कोनो कुछो कोन खाय ला चोरनी मांगै छी। रहै छै कोन चुहरनी रहै छै ककर केहन नजर रहै छै हम की खाइ छी घर में पिए छी सब ये देखत कनिया ओहन हम लबरी चूर लटनी लबरी नहीं नहि छी छी। ओहन हम नहीं छी चोरनी चटनी तऽ हम नहीं केकरो कुछो तऽ लै हम छी घर में घुस के टीवी देखनाइ बंद कऽ देलियै ककरो माय गे माय कनिया हमरा देख ना हमर हम हमर सास ससुर हमर बेटा बेटी हमर घर वाला देखैए देखा देतू हम अपन काज करै छी बस आइयो ए, देख ए, की की आई की आई कनिया नहीं आँय, कनिया कहि दै छियै ने जा, हाथ जोड़े छी निकल। कनिया आ गई नहि कहै छी केहन अहाँ छी अहाँके एको रत्ती औरत के कदर उदर ज्ञान छै अहाँके माया नहि लगैया ना अपना से बेटा के कमाई ने मुद्रा रखिए बैंक बैलेंस करिए माय गे। टीवी नहीं खरीद छो धजिया की बात जे छै से नहि खरीदैया और जाइ छी हम टट्टी भात टीवी नहीं हम तेरह खरीद नतीजा करबै नहीं कहै छी। कनिया हे हे प्यार पकड़ै छी ए हमर पैर नहीं पकड़ा से कह दै छियै पापड़ी चढ़ावत जात घर वाला के कहिया दिन टीवी किन देतै ने एकदम चित्तान पड़ल रहिया तऽ टीवी देखे रामायण आ महाभारत चलि अबैया मुँह उठा के तकैत रहतै एना कऽ के कथी के तरकारी छौंकै छै नहि कहै छी बौआ यौ। हँ। यौ हमरा तऽ बड़का जरूरी अछि बुझलियै यौ। कलुआसँ टी वी उधारी लऽ लेलियै, ओकर पाइ नहि दऽ पेलियै हन, से हमरा पाइ अछि तऽ दिअ ने कमसँ कम। देखियौ, हमरा कतऽ से पाइ एतै? केहन अहाँ बात तऽ जनै कहै छियै कि छियै? पाइ के कारबार हम करै छियै तऽ जेबी में थोड़ी रखने रहै छियै, तऽ जेबी बैंक में रखने रहै छियै पाइ। तऽ सुन ने, बैंक में रखने छी तऽ बैंक में से छोड़ा कऽ एटीएम में से आब छोड़ा कऽ छोड़ेबै देबै केना? आब पैसा। ओते लंबा लाइन में के जेतै बैंक में खड़ा रहै लए? एटीएम में नहि ने लंबा लाइन में खड़ा एटीएम के हैत। पिने हम भूलि गेल छियै, बुझलियै? पता है नहि, देखियौ। याद नहि। आब देखे पड़तै बक्सा में कतऽ ओ कागज धयल है, नहि तऽ धयल है, कनि से नहि। खोजबै बौआ लिख के यौ धयल हे है। देव हमरा बड्ड बात कहलक आ करिक बात आइए तऽ बुझलियै, की कर्जा पर कहै छी लोन तऽ? पर कैला पाइ उठा लै छियै, टीवी सब लोन खरीद पर लै नहि छियै? उठेलियै हन यौ तऽ? बौआ। लोन पर देतै तऽ अकाउंटे से कटि जैतै, लेकिन अहाँके अथी पर माने उधारी लेने छियै, हाथा हाथी वाला पैसा, थोड़े तऽ कैला पैसा उधारी देने पुधारी? छियै पाइ नहि रहए तऽ थोड़े नहि कोनो पैसा चीज बाकी करी। छै बुझलियै, ताहि दुआरे 5000 रुपैआ दऽ देने छियै लऽ कऽ। टीवी कनि नीक छै आ की कहै छै, हमर धिया पुता देख दोसर अङ्गना चलि जाइ छलै देखै लए, मोबाइलमे नहि देखै छलै, ताहि दुआरे की कहै छै खरीद देलियै बाल तऽ बच्चाके। खरीद देलियै तऽ पैसा दियौ ने। कथी तऽ घरवाला पैसा कमाइ नहि नहि छै है? तऽ कमाइ छथिन तऽ एन्हरे ओन्हरेमे उठि जाइ है पैसा। हिनके वाला पैसा हेतै ने तऽ अहाँके लऽ कऽ दऽ देब। हमरा दिअ ने अभी बौआ यौ। हमरा अहाँके पास एते नहीं है पैसा अभी। देखै अछि, छियै से पूरा कहू जेबी पहिले, खाली नहि। है। कतौ एगो रुपया अगर हमरा अखन जेबी में तऽ निकालि लेब। अरे अखन ने अहाँके जेबी खाली अछि, लेकिन घरे जेबै, कहै छियै पिन नंबर अथी भऽ गेल, पिन नंबर खोजबै तऽ भेटतै आब ने। अहाँके चक्कर में जब बक्सा उकटेलै बक्सा नहि यौ, आब तऽ लोकके तऽ जन्म तिथि से देखै छियै, जे रहै छै ओ लोक पिन कोड बना लै छै आ ओएह लऽ कऽ देखै छियै पिन तऽ कोड भए बनल जेतै। छै, लेकिन भूलि गेलियै। कतौ बुझलियै? लिख के रखने छियै डायरी में। आब कते है कन पिन कोड पासवर्ड छै, हमरा नहि पता है, बुझलियै? देखियौ हेत तऽ बतायब बादमे। केना अहाँ करै छियै से कहू पहिले। जेना टीवी नहि रहतै तऽ लोक जीबे नहि करतै। किनबै की? हँ, 2, 4, 5 महीनाके बाद अपने कीन लेबै। हे, कतऽ छियै? एम्हर आउ। की? कहलहुँ की, कने बगलवालीके ओहिठाम जाउ आ देखबै जे ओकरा लाइन काल्हि खराब छलैए, लाइन एलै कि नहि एलै। हँ, एक रत्ती दिल्लीवला समाचार सुनबै, बुझलियै? छौड़ा छै दिल्लीमे ने, सुनलियै ओहिठाम झगड़ा झंझट बड़का भऽ गेलैए दिल्ली सबमे, दंगा फसाद। हँ, कने जाउ तऽ। जाउ ने अहाँ देखियौ। हटू, कहै छै कि हम अपने जे छै से आहि रौ बा, है काना बादमे, कनि जाउ ने एक रत्ती। पहिले सुन सुन की बात है ने, बादमे हम कानै छी। हम गेलहुँ हन ओकरा अङ्गना के नियमे रामायण देखे ला, से तऽ हमरा लुलकारि कऽ भगा देलक हन। आ उ ललिया कनिया छै से। आ कहलियै कि जे सीरियल के नि सासू एक दिन बहू थी, उ वाला सीरियल के नि देखे के रहे, से हमरा जे छै कंठ पकड़ि कऽ भगा देलक हन। केतनो हम पैर पकड़लहुँ हन तैयो नहि मानलकै। रे ठुनकी बा, तोरा चलते। आ तऽ गलत चीज जे देखबै जाकऽ है तऽ ओकरा खराब नहि लगतै है? अरे ओहिठाम समाचार देखू ने है। ओ माने हम रामायण देखे लगलियै तऽ गलत भऽ गेलै, हम जे छै से सीरियल देखे लगलियै तऽ गलत भऽ गेलै, अहाँ जे समाचार सुनबै दोसरके अङ्गनामे जाकऽ टीवी भऽ कऽ, आइ मरद भऽ कऽ पुरुष भऽ कऽ, तऽ से बड़ नीक भेलै। टुनकी बात ने हमरा सिखबै छै हमरा। है, समाचार से देश दुनिया में की भऽ रहल छै, कतऽ की भेलै, ताहिके जानकारी होइ छै। आ आ ई सीरियल देखला से कथी होइ छै? एकटा टी बात है ने, जब देश दुनिया में की भऽ रहल छै तऽ तोरा आगि लागि गेलो अपना पाई में, अपना जे छै से धन संपत्ति में। फेर वएह बात, अपना जखन टीवी देखी खरीद ले, तखन आ भरि दुनिया के देश विदेश के सबटा देखैत रहिए जे की समाचार होइ छै, कतऽ की भऽ रहल छै। आ कहै छै जे ढोरही में ढील ला जे छै से कान पर बीड़ी लऽ कऽ चलि देलखिन। बड़का हम बाबू छै, हाँ हम छियै एकदम ई लाज तऽ शरम हेबे नहि करै छनि टुनकी बाके। दुनिया और कहबै किछु छथिन बजबै? घंटी काका, अरे और घंटी किछु काका। बजबै? बजबे करबो। बाजि ले। बजबे करबो, थूको देबो। आ जते थूक देबाक छौ आगा पाछा एम्हर ओम्हर, लेकिन टीवी हम किनबो नहि अखन, अखन नहि किनबो। लोक बाजबे करै छै ने, दूटा गाइरे पड़तै ने, लेकिन हम अखन टीवी नहि किनबो। 6 महीना दोसरे ओहिठाम जाकऽ, बुझली ने, लेकिन टीवी नहि। दोसर जाकऽ करबही ने तऽ इएह एनाहि टोटा उठैतो आ माथ से दू फक्का का कपार के रख देतो। सबके बेटी पुतोह घर में रहे छै रे। जे ठोर मुँह एहन रखबै ने तऽ कोइ देखा देतै, बुझली ने। जोने, तोरा के जकाँ मुँह है नहि, के देतो, तोरा जो- जकाँ देखा नहि दे, छै। जोने, जोने दे। टीवियो देख लेबही, ओकरे घरके शिकायत आबि कऽ करबही। टीवी बात नहि, जोने टीवी देखा दै छौ मुड़ी मचरातै ने। ई मर्दबा तऽ बाते नहि समझि रहल छै, टीवी खरीदे के नामे नहि लै छै। लेकिन आइ तोरा देखियौ हम केहन जे छै से कोन कोन लीला करै छौ। यार रे टीवा, तोरा तऽ टीवी किना कऽ रहबो, हमहूँ छै एक बाप के बेटी। देखी हे कालू छी। हाँ कहू की। अहीं ओतऽ जाइ छलियै? हाँ बाजू ने, दोकान जाइ छी खोले के है, सुबह भऽ गेल, आब लेटो भऽ गेल। अहीं ओतऽ जाइ छलियै, कहलियै की जे मोबाइल बिना तऽ नहि बनै छै, एकटा मोबाइल सोचै छलियै कि लितियै, लेकिन किस्ती पर लिअ चाहै छलियै, पाइ नहि छै ने। किस्ती पर लेबै मोबाइल ने? हाँ। और कुछ याद है हमरा ओतऽ जे किस्ती पर टीवी लऽ गेलियै खरीद के एलईडी, से अभी तक तऽ सधायल पारे नहि लगल है। पचा लेबै। पचा नहि लेबै, ओ सधा देबै तभिए देबै मोबाइल, बुझलियै? आ नहि मोबाइल पूरा पैसा पर लेला चाहै छी तब आइ काल्हि तऽ मोबाइले ज्यादा बिक्री चलि पूरा रहल है। पैसा रहत ने तऽ अहाँके नहि जैती कह। हाँ पूरा दुकान पर जाके लऽ आयल रहितियै। तऽ पाइ नहि- नहि छै तऽ अहाँके कहलियै किस्ती पर दिया दिया। हम मोबाइल दहु के विचार में नहीं छै, हमर पैसा जे किस्ती बाकी है ना वो हमर टीवी के दऽ दिअ पैसा। ए, अहाँ अहाँ आ अपना टीवी घर वाला नहि देत तऽ की करब? नहि देत तऽ की करब से ए, कहू। एहनो कहीं भेलै आधार कार्ड जमा है? आधार कार्ड जमा है तऽ कथी करू? हाँ। बहुत पता पति की जानै छी की आधार कार्ड आ पेन कार्ड हम नहि बुझै छी किछो। तऽ हमर आदमी जायत आ टीवी उठा के सीधे चलि आयत, बुझलियै कि नहि? कथी कोन बहक पता हमरा घर में ढुका नहि वाला नहि है? असूली करे ला एनाहिते है। कोन बहक पता हमरा घर में ढुका वाला है? लाद फाड़ देबै। ए लाद लाद फाड़ देबै। लै बेर में केना बौआ कालू बौआ कनी हमरा दिया टीवी अभी नहीं है, हाँ तऽ भैया मोबाइल कमाए दिया लग गेलै दिया है। मोबाइल दिया दिया तऽ मोबाइलो के किस्ती आ टीवीओ के हाँ किस्ती आ। मतलब हमरा आइ पर पागल लिखल है कि फेर अहाँके मोबाइल दऽ के आओर हम हमरा अथी पर करू। ना पागल लिखल छै हाँ। कि एकटा मोबाइल लिए गेलियै तऽ अहाँ हमरा नहि दिया दे अथी देब मोबाइल, अहाँके हम किस्ती जमा कऽ दै छी टीवी के बड़का। तहन किया लेलियै टीवी? तऽ दऽ दियौ टीवी। किया तऽ दऽ दै छी। हाँ। दऽ दै छी, पाइ नहि देने छी की? तऽ पाइ आधे ने देने छियै, हाँ। आ आधा तऽ पूरा बाकी है। 3 गो किस्ती जमा करै छी, 3 गो। तऽ हमरा लग सब लिखायल रहै, बुझली? बुझलियै? आ 5500 रुपैआ देने छियै। हाँ। एहन ओहन बात नहि छै। 5500 ओतबे ककरो भऽ बाप गेलै? के माल नहि छै कि कोनो अतै आ उठा के लऽ जेतै, डाना धरबै आ मोटका मुरई जकाँ हाँ हाँ ठोकऽ जब लगबै। एना बजलै तऽ 5 दिन में पता चलि जायत। कहै छै से देख पाइ लियौ। रहतै तऽ दोसर जगह नहि ले लेबै, ई तऽ किस्ती पर लिअ के छलै ताहि लए कहली जाइ छी दोसरे ककरो कहबै। देखै छियै दोकान जाइ छियै, घरमे कुछो नहि है। कनिया। की भेलनि काका? कतऽ जाइ छथि? गोर लागै छियनि। खूब खुश रह, खूब खुश। ठीक छथिन ने? हाँ हाँ एकदम ठीक छै। कतऽ विदा भऽ गेलखिन? तो कतऽ विदा भेल? हमरा सब्जीमे जे नून देबै ने हाँ। से नहि छै, तऽ उएह लए दौड़ कऽ जाइ छियै, बुझलखिन? ओतऽ जेबह? दोकान। ओते दूर दोकान पर जेबह? हँ, गैस बंद कऽ देलियै हन, की करबै से घरमे केओ नहि छै, कहियो नहि गेल छी। की कहै छथि, देखलो नहि छै हमरा दोकान। एकटा काज करऽ ने। की कहत ने? नून बादमे आनि लिअ, कनि चढ़ल अपना एहिठाम, हमहूँ तोरे एहिठाम चलल छलिअ। कोन काज छनि हिनका से? कोनो बड़ी जरूरी। इमरजेंसी वाला बात? हाँ हाँ की कहत ने? अरे चलबह तखन ने, कनि अरे तऽ चलल। कहत ने पहिले कह, हमरा तऽ नून नहि जरूर, धिया पुता औतै स्कूलसँ तऽ खेतै ने। अरे स्कूल से आबऽमे बड़ टाइम छै ने। अरे हाँ कोन तब चलल काम? आ चलल ने पहिने। नहि नहि, कोन काम छै? अरे हमरा हमरा कहथुन कनि पहिले। एक रत्ती समाचार देखऽ के अछि, बुझलह? समाचार हाँ देखऽके अछि? बौआ बाहर छै ने दिल्ली में। हाँ। सुनलियै है दिल्ली में जे छै से झगड़ा फसाद भऽ गेलैया कए जगह, तऽ कनि मन में डर लागल, एक रत्ती समाचार देखबै जे ओहिठाम के की हाल चाल छै दिल्ली के। हाँ नून तऽ बादोमे आनि लेबऽ, कनि चलऽ एगो ने। चीज सुनत पहिले, एते जे बेगरतियाल छथिन, हमर बाल बच्चा स्कूलसँ आयत तऽ खाय लए ओकरा हम लेटसँ बना कऽ देबै, हिनका बैठा दियौन टीवी खोलि कऽ। हमरा घरमे छोट दियादनी छै, कनिया मनिया छै, से पहिले कहत हिनका शरम विचार होइ छनि कि दोसर अंगनामे जेथिन देखै लए? अपने किया ने खरीद लै छथि एते बेगरता है। जोर छनि तऽ? कहलकै जे नून कनि लेट सँ अनबहक आ नून एक दिन कनि कनि लेटसँ। धिया पुता आँय? लेटे सँ अथी करतै तऽ मरि जेतऽ की? एहन बात क्या कही है? मरि जती ना, ई मरि जती तऽ नहि खगतै, हमर बाल बच्चा मरत तऽ वंश कथीसँ बढ़त? आँय? वंश बुढ़बा कथी कहाँ सब के रहै बढ़त निर्लज आदमी रहै हैं? ला शरम नहि होइ छै ने करती एहन बात एक रत्ती के धिया पुता छ हे ओकरा पोसबाक त एते टा हमर हैं? पोसल पालल बच्चा हमर दिल्ली में रहैया दिल्ली में हैं? से खरीद लथु ना खरीद खरीद के ले। देखत ना हिनका लग टीवी छै तऽ ई बड़का लोक भऽ गेला ओजे देखै छै उधारी हम टीवी लेने छी ओहि लए हमरा दुनिया के बात कहैया बाले बच्चा चलते हम टीवी ले लेगी ककरा है चलते ले उधारे लेने छै आ नगद लेने छै तऽ हम दऽ दिअ पाइ हम दऽ दिअ पाइ दस पाइ लऽ कऽ दऽ देबै ओकरा दऽ देबै आँय, पाइ। पाइ नहि छनि तै लए टीवी नहि भऽ गेलनि कि बड़का गुमान भऽ गेलनि घमंड भऽ गेलनि घमंड तऽ हिनकर हैं? भऽ गेल छनि एहन टीवी में आगि लागि जा तोरा बजर खस खस तोरा करेंट लागि जा टीवी में से बेटा के बजर खसि पड़तौ दूंगी ओ भैया की पूछे छ बड़ा टेंशन में आइ काल्हि रहै छी हौ कथी के टेंशन में रहै छै कते कर्जा उठा के हम दुकान खोललिए हाँ। टीवी मोबाइल के से तऽ मालूमे होता हम्म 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 आ की भेल हन शुरू में बड़ नीक चलल हम्म आ जब विख्यात भेली हन अते आदमी लऽ लऽ ले है टीवी मोबाइल आ किस्ते नहीं जमा करे है किस्त पर रहते तो हम तो काटियो लेती अकाउंट से हाँ। की करे है उधारी मांग ले आ जान पहचान तते भऽ गेल कि उधारी दै पड़े है छौरी बुझला? मोगी के चक्कर में पड़बी ही तो इहे सब न होतो देखा आँय? छोरी मगे ये चक्कर में का एगो नहीं नहीं दू तीन आज गो- तक तो हम तोरा कहियो नहीं देखलियो कि कोनो मर्दावा के सामान देत चाहे मोबाइल हो चाहे टीवी हो चाहे फ्रिज हो चाहे कूलर हो खाली तू मौगी के मुंह देख देख के दै छी नहीं हो बोलबे करे है ना तेरा की बउआ दऽ दिया हाँ, ना हाँ, दऽ दिया, दऽ हाँ, दिया। एहन ओहन बात करे है हमर एक बात कान खोल के सुन ले अगर कोई भी बिजनेस करी कोई भी धंधा करी अगर छौरी मौगी के पीछे तू पड़ गेली तू बिजी चौपट भऽ जेतौ नेगेटिव पॉइंट से नहीं पड़े छियै माया देख ले छियै बुझलक तऽ आ माया- सोचै छियै कि दऽ देबै तऽ आर भला भऽ तऽ जेतै माया अभी और माया रखने रह ने तऽ कथी ला चिंता करै छै आइ निकाल तऽ देबे करतौ माया रखने रह नहीं हो इहो बात तू ठीक कहै छ बुझल एहि पर हम कनि कुछ ध्यान देबै बुझल ध्यान के पूरा ध्यान दही कभी भी औरत के नहीं दी मर्द होइए जे मर्द वाला बात हम तऽ बोली बेचे वाला आदमी छै हमरा औरत मरद से कोन मतलब है ई दै नहि है वएह दिक्कत भऽ जाए ना तू खाली मौगी के दै छी आइ तक तऽ तोरा मर्दावा के नहीं देखली तोरा दुकान पर। मर्द तऽ एबे नहि करे तब ज्यादातर मौगिए कमाइ के देखै छौ भीड़ लागल रहै कनिया मनिया से लऽ के बुढ़िया सुढ़िया से सब रहै आ सुना ना अभी तो बिजनेसो थप है कोई कोई लेते अगर मोबाइल टीवी कुछो हाँ। सब चीज रख छै एसी फ्रिज सब रहे बुझला हाँ तऽ आब देखबै गाँव में पता करबै अगर कस्टमर कोइ कनि लेतै तऽ भेजिए, तोरा कहि बुझला? देबै। ठीक ठीक टीवी में आगि नहि लागि जेतै हँ कहियो फ्यूज में भऽ जेतै ओहिमे करेंट मारतै मरि जेतै सटि कऽ मरि जेतै हँ भने भेल। हमरा हमरा अथी केलक हँ देखबै जे हमरा घरमे टीवी अछि आँय गै गै टीवी कीन कऽ तोरा देखा देबो हम कने सन समाचार देखै लए तोरा गेलियौ बुते तो आँय? टीवी खरीदने केकरा सुना रहल छी तोरा तऽ मुंह में छछारी कर तोरा हक दे तोरा भरि मुंह तब ठीक रहे बजले घरे घरे। बजले गै दोसर तऽ बजते तो कनिया छै ने गै ओहि ओहि मौगीके कनिया नहि छलियै तऽ बजलै तऽ बर्दाश्त कऽ लेलियै तो बाज ने तोहूँ बाज हेक देबै मुँहेमे सब दिना जे छै से कहै छै हम उठितो बैठतो हरदम हमरा नजरमे टीवी के यऽ। आ टीवी के यादमे हरदम हम आंसू बहाबैत रहै छी अपन जे छै से करेजा हमर दू टुकड़ी होइत रहैए टीवी के खातिर आ ई ठुनकी बा टटीबा हमर सएह नहि बुझै छै और गैस पर भए गेल ठाढ़ हो उठ की ठाढ़ उठ। हमरा ने तू सहै छा तोहर मुँह ने हमरा सुन ना। देखे के मन होइए पहिने एकटा कर हाँ हे लाठी धऽ दै छियौ पहिने जते गारि पड़बाक छौ तते गारि पढ़ि ले हाँ आ तब चल टीवी कीन दै छौ चल तू जीत ले हम हारलहुँ चल ऐ तू टीवी खरीद देबही गे विश्वास नहि होइ छौ हमरा नहि होइए हैं हमरा कोनो विश्वास नहि होइए जकर घर वाला एते मुड़ी मचरा रहते पूरा गाँव घिनमा घिन कऽ देलक हमरा नहि रोस हाँ तऽ चल ना सबटा जे छै से अथी भऽ रहल गे यऽ। जे सब तोरा कहलको हमरा कहलकै ना आ जकरो ने मुँह का से हमरा चाटा गारि हाँ, बात दैए तऽ सबसँ बड़का टीवी अनबै चल बड़का टीवी अनबै चल हमरा बुझाइ पड़ैए जे अहाँके दिमाग खराब भेलै हमरा झूठ बात कहि रहल छी तऽ पाइ कहाँ यऽ के चल न तू पाइ के कोन कमी पहिले छै पाइ कहाँ यऽ आब देख गे तोरा टीवी से मतलब छौ कि पाइ से मतलब तू संगे चल ना हमरा सही है टीवी खरीद देबै बाप रे बा देखियौ सही बोल। ई चमनिया मुस्कान देखे ला तऽ जो हम दू चारि महीना से तरसि गेलहुँ सही कहै टीवी छी। के नाम सुनिते जा हम तऽ बुझै छियौ सएह से बेसी प्रिय तोरा टीवीए छौ हँ चल ओ बुझि गेलै रे मुड़ी मछरा हमरा तू पढ़ा कऽ तकर बाद टीवी न हम ने तोहर बात मान कथी रे कोने से अथी करै छु कि कानऽ लगै छै चल चल टीवी कीन दै छु चल सही है जेबै तऽ कहलहुँ कि हाँ। बड़का वाला दवाल वाला हमरा एलसीडी खरीद देब टीवी आब ए, नहीं हमरा नहीं बुझल है एल सी डी ककरा कहै छै आ बी सी डी आ सी सी डी ककरा हम चलू नहि ने। तोरा जे पसंद है तो से कीन चल। हाँ, हाँ, ज्यादा चल। नहीं ओकर दाम छै 1,20,000 छै। चलू ने हम अपने पसंद से 1,20,000 छै बाप देखने छै 1,20,000 बाप हैं? नहीं देखने छै। गई, जते टा जते टा चद्दर रहे ना ततबे पैर पसारी चलू ने। अब ओहिठाम जाके टंटा केला ना हाँ टंटा ओहिठाम जे हम केला नहीं तऽ फेर करब बुझला खाली हमरा जे पसंद है से खरीद बाप जिंदगी नहीं देखले तऽ सएह जिंदगी तऽ आँखि देखबै।